एकटा आर हम कहावत कहै छी जे हेहर कौआ थुथुर कौआ आ जँ जँ मारय तँ तँ छौआ। तऽ तऽ ई आदमी सब जे रहै छै से निगेटिविटी थॉट वला आदमी सब रहै छै। जेना मन्दिरमे जा कऽ चोरी कऽ लेलकै, बुझै छै जे भगवान छै, सब पूजा करै छै, लेकिन तैयो जा कऽ चोरी कऽ लै छै। ओ आदमी बुझै छै जे एहिसँ झगड़ा हैत साहेब, लेकिन तैयो कहै छै हेहर कौआ थुथुर कौआ, जँ जँ मारबै तँ तँ ओकरा कतबो झगड़ा लड़ाइसँ प्रभाव पड़ऽ वला नहि छै। ओ ओहने टेंडेंसी मेंटली ओहने आदमी छै। ओकरा अपने आपके बहुत होशियार मनमे होइ छै, हम बहुत होशियार छी। ई कहावत केहन लागल से कहब। लक्ष्मी गृहिणी समूहसँ हम खुशी झा सँ बोलै छी जे एहिना एक दूटाके हमरा जे जे हमरा याद अबैए से से हम अहाँ सबके सुनबैत रहब। जय मिथिला, जय मैथिली।